खून चुबै छै देखै नहि छै मान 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 जनता कथी कर ले, दही। ये झाड़ू तारू बाद में लगायब। की भेल? कने खाइ लेलहुँ। खाना कहाँ बनेली? खाना नहि बनेलियै? नहि, सीधा उधा रहतै तब घरमे खाना बनेबै कि कथी हम बना के धऽ दू? ए सीधा घर में घटि गेल। कुछो नहीं है। माय के कहिया से नहीं कहै छी लाबे ला, कल्हो कहली आनि देला तऽ नहि आनि देलकै तऽ हम की करी? ए ये मनी छल कहले तऽ हम बना उना देली। गणेश ककरो दऽ दै छियै की? ए हम केकरा देबै? हम अपन माय बाप के दिएबै की? के केकरा दिएबै हम? नहि नहि, तऽ एते सीधा की भऽ जाइ छै? खा जाइ छी हम कच्चे, हमही खा जाइ छी। आ कि बेच कऽ एसनो पाउडर किनै छियै? हँ, एसनो सबटा पाउडर। तोहर बुझै छियौ मौगिया हम, बुझली ना? ज्यादा नहि मुँह लगा। बोरा के बोरा चावल अबै छौ, गहूँम अबै छौ, तेल अबै छौ, आ महीनो नहि चलै छौ, समाप्त भऽ जाइ छौ। खैबा हैं? चार धकिया तऽ कहाँ से होतै बचतै? की है भेल? मुँह जे बेसी चलेला तऽ मुँहे हुरारि देबो हम। हाँ। बुझली ना? चारि ढकिया खाइ छियै, तोहर बाप के कमाइ चारि ढकिया खाइ छियै हम। रे बुढ़वा रे। हैं? हुरा टुहुला पुछबही ओकरा से, हाँ, कि हुरा छियौ कि नहि? हाथ नहि उठैया ने, जेना तोहर हाथ हमरा पर उठै छौ तेना हमर हाथ एकरा पर नहि उठैया। भला होतै एकरा बाप भाई के। हाँ। कि सुखलहिया के हमरा बेटा के माथ पर बांध देलक। सुखलैया कहिया रहबै? मोतायल छलियै, अहाँ आयली तऽ सुखला गेली, से कहियौ ने जे खाय ला पिए ला नहि दै छियै तऽ। बाप रे टोल पड़ोस बाप। के लोगे हाँ, जनै छै। एगो तऽ नुआ तऽ देबे नहि, नहि नहि, नहि, नहि। आग सनके हमर बेटा। हाँ। आ तकरा पूछ में बांधि देलक खिखी। हम्म। आ जेना आयल छलै हँ बियाह कऽ कऽ तऽ बलकिया साँढ़ छलै। तब की किया नहि ई? रहब मोतायल सोतायल? किया मोटायल नहि रहब? सोटायल छलै। आयल रहे तऽ धान एकर लिभल केते रहे, अखनी जे टूप टूबे के लोल बजै। नहि, हर दिन हाँ? रहतै एगो महीनो चारि दिन गो नहि पकड़ि कऽ लगलै, नहि बोल। चाउर खतम भऽ गेलै। देखै छी दोसर के पुतोह के, बाप रे बा, ई चौड़ा मुँह धाकर सन के गोर भुभुका चलै छी अंगना में तऽ बुझाइ छी भूकंप होइत रहै छै, आ ई धोछिया बुझाइत रहै छै जेना करियकी बिलाइ टहलैत होय। किया नहि अंगना लियली? घर देते। किए के किया नहि उठा के लियली? गए हम हाथी के। गए तोहर बाप तऽ हमरा गर्दन में चक्कू लगेल। लोल बजेबे हाँ। आ? बजबैया। हमरा से लोल। लोल बजेबे तू? हैं? आ छौड़ा आबै छौ ने, एगो डिबिया से 14 गो डिबिया लेसबो आ तब तोरा मरम्मत करबो, बुझले? राम खेलावन अपन बेटा के बियाह केलकै या बाप रे बा, सेनुरिया आम जकाँ ओकर पुतोह छै। हैं? हमर तऽ सब शक श्रद्धा जरि गेल। मरियो एते जेबा से भार मरि न दौड़ जेबै। एतऽ से सटले रही बियाह में। जाना है। एहन हमे दल जाना। एहन अहाँके दलिद्रा कमेंट घर के छै, एहन दलिद्रा घर के कि उम्हर से किछो वापसी में भेजलक नहीं। हाँ, दलिद्रा घर के छै गे। हाँ, दलिद्रा ही ठुनकै छै। तोरा महुआ तर के भी खाइन बना देबो, की बुझै छै? सबके अरमान हमर नहि पूरा भेल। मन रहे कि एते सुंदर पुतोह रहे जे लोक के मुंह देखाबैत देखाबैत नहि थाकती। आ ई चुड़ैनी आके हमरा माथा पर बान्हि देलक हमरा बेटा के। ए ताही ने कहै छलियै हँ जे दूध उठौना कऽ दियौ हमर पुतोह के। ए सारा दुआ, तऽ 10,000 रुपैआ के दूध खा गेलै। तऽ चलि एलै तऽ की करियै? आँ, खीर के बिलाइ नहि बनेबही? केना रह देबही? ताहि लेल ने कहलियौ। देखा तऽ तोहे गेल रही, आँख में तोरा ई चश्मा में टप्पर बन्हायल रहौ। है मुड़ी मत चोरा रे। आ पता नहि कोन साड़ी पहिनने छलै, फलकल बुझेलै तऽ हमरा भेल जे मोटायल छै। हैं? केम्हरो से बुझाइ छै जेकरा ओहन से भेंट होय, केम्हरो से। पता नहि बाप घर में खाइ छलै कि नहि खाइ छलै। लोल। अपनो अन्न हम खिएलियै तैयो नहि मोटेलै। केहुनी के मार जे लगता ने, छुल छुल मुँह हाँ। बुझले। आ छौड़ा के हम कही दोसर किछो सास करै नहि छै। राखी। हमरा से झोटा झोटी करऽ के सोची। खरे खरे नहीं देबो, खरे खरे नहीं देबो, अहाँ सबके बुझले? अहाँ सबके फेर तो लोल बजै, लोल मार ने के, मार ने के, मार ने के, मुंह में लाठी हुराइ छै, मुंह में लाठी हुराइ छै तऽ जेना रखबो तेना रहऽ पड़तौ, बुझले? जहिया मन जहिया माथा के फीता हमर उतरला तहिया टूटलका रिक्शा पर बिदागरी कऽ देबो। है कहिया माथा के फीता तोहर उतरता? सब दिन तो माथा के फीता, माथा के फीता। की भेलै? कथी के घोंघा? बुढ़बा से, बुढ़बा से ही मुँह लगबै छौ, देखता के बुढ़बा से ही मुँह लगबै छौ। तोरा तऽ उहे दिन में कहलियो तऽ तू सब तऽ पचड़ी के रखने ई छी। सारा दुआ जे नहीं आँय? करे से ई मोहक पोता बाप तो एहन लड़का निकाल एकरा। कलियो कचरा के फेंकला त कचरा के डिब्बा के तू रखने छ घर में। जब आदमी सड़ जाए कथी कहै है, जब कचरा सड़ जाए तो ओकरा फेंक के बाहर कचरा वाला कोई तो पठा दही। बियाह दिन में कहीं 50,000 के पलंग रख ले, 50,000 के पलंग, आम के लकड़ी के पलंग हमरा दऽ दे। घुन चुए चुए देखै नहि छै। मन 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 लगे ना जनता कथी कर ले ले दही, दही मार जते मारबा। आ डोल टप टप एकर बाजा लागल हैं। अब बौआ हमरा एलो डोलैया हन डोल बोलैया। ए, तऽ हमरे संगे मुंह लगबऽ लागल। मार ना क्या जीता नहीं छ मारे छ खेल मार ना मर मौका दे मार। ए ए केला ना की मारी तू सब मारिते छी तऽ। रे मारे लगबै ना तऽ चिन्ह कि तोहर मौगी। मार ना मुंह के तू पा कर दी पातर जे है ने एक फुला दी मार के बंद लगा। हाँ मार मार। अच्छा वो सब छोड़, खाना बनले कि नहीं बनले? ए खाले। दाइ छौ तोहर ई दादी 56 से पूछी। प्रकार के भोग बना के ई दादी रखने से छौ। पूछी। हमर सास ससुर आयत, घर वाला आयत टपा टपा। बाड़ी में से ओल खान के धले छी, कहने तली कि उसिन के चोखा क लिए सही भई भई कटनी नहीं केलक से नहीं केलक। मन ने करे हमरा घर में रहे के मन करे साला कतौ देश विदेश कतौ बाहर परदेश भागि जाइ छी। कथी बना के देबे करेजी बुक्की है रस्सी ना पानी तब ना बना के धऽ देब घर घर में खर्ची नहीं है, नहीं खर्ची घर में नहीं बुढ़वा। अरे बौआ हर दिन एहि पलंग पर बैठल फादर पता हां दीदी, हां दीदी, हां के 15 दिन नहि भेलै, पता की होइ छै मोटा वाला चाउर। चाउर नहीं खाता। हाँ। एकरा मंसूरी चाहिए, मंसूरी। में कुछो नहीं है घर में जाके तो खाली खर्चा में मोटा गेल। की करै छी? भेलै की? भेलै की? भेलै की? मरके वाला कहीं के तुनके वाला आइडा वाला कहीं के। मार दे। मार दे दे ना मुँह। थर दे हर। बाघ सन के बेटा के पूछ में बांध देलक खिखिर। ओकरे एना ना कर देला बिया क्या करती है खाली हमरा दुआरी मत खान ले रहो तोर बाप भला हो तो सारा दुआ कान्हा तोरा बाप के बुझले। ठीक हो नहीं ना खाना बनलो हन तू ही सब खो ढीर भर हम जाइ छी। रे बौआ गई गई खाना बना के दही ना। कथी खाना बना के देब घंटा? हम तऽ अपने भूखले छी रे बाप। भूखले छ तऽ बढ़िया है। तोरा तऽ बर्दाश्त भऽ जेतौ, हम तऽ बूढ़ छी, की करबै? लहसुन ना बना लै छियौ। भुखले चल गेलै, गेलै ना भुखले, भुखले गेलै ना। हाँ? तोरा चलते भुखले गेलै, तोरा चलते एकरा तऽ मोन होइए कि मोटका खीरा जकाँ के घेर भर के पट के तोड़ दी। घर में सब कुछ है, एका तऽ मतारी आ बहिन से बतिया से फुर्सते नहीं है। खर्ची नहीं छै की दनी या खर्ची जो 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 खर्ची नहीं होता। जो कोटे वाला चावल के बना नहीं होइ छै खिचड़ी। ककरा घर में खर्ची नहीं होता ई मोदी के राज में? हाँ हाँ? पहले वाला दिन हो जाए चाहिए। चलो उठ, जल्दी कर, जल्दी कर। आबा के नौकर की बना के देबे छै। घर में देखी। ढुकबै ना तऽ मुंह से खून उगला देबो भाई कटनी। अगर एकरा मुंह जात के गोटी मारिए खसा देना के मारि देबो। हैं? गरम गरम बना के खिया दे। फेर बैठा छै ढुकिया की अब तो ससारा लगबो तऽ लोल बंद कके रह। अच्छा हम बाड़ी में छी, खाना भऽ जायत हमरा बजा ले। अरे बाप रे बाप। बाप रे बा, एक तऽ हेमोपैथी के दवाई खाइ छी से हमरा मन फक फक होइत रहैया। भोर धारी जब तक 8 बजे भोर में नहीं खाइ छी केना दुन हमरा माथा के फीता उतरैत रहैया। जल्दी खा बौआ जल्दी, अबै छी मुँह धोले नहीं बनल तो दाइ ससार हो। कते लेट कऽ दै छियै? हम अहाँ से पहिले एली समझ गेलियै, लेकिन हम नुकायल रहियै, हम देख हाँ हाँ कैला नहि, कैला नहि, नुकायल रहू खाली। पता यऽ ने सब दिन सबसँ पहिले आबै छी तब अहाँ आबै छी। हाँ, छुपके देखैत रहै छी कि अबै है कि नहि अबै है। किया तऽ खड़ा रहबै तऽ नजर पड़ि जेतै तऽ। हाँ सही बात, रास्ता फेरा है। तब और सब कहू। अच्छा ई कहू जे अहाँके एते लेट कतऽ लगलै? अरे लेट की लगतै, घरमे खाना उना नहि बनबै है, की कहै छै दिन राति काय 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 होइत रहै, ओहि चलते मारबो केलियै 2-4 हाथ देलियै हन अपना मौगीके घीच के। कहै छै घर से चलि एते हमर माय मारे है, बाबू मारे है, सब दिसन से सब मारे है, आ तैयो थेथर भगबे नहि करे घर से। हम कबाहट के रखने केने छी। जल्दी भगा किया नहि दै छी आँय देखियौ अहाँके हम कहै छी कि हमरा लऽ चलू जल्दी बियाह करि कऽ घरे एक तऽ अहाँ सुनै नहि छी आ एक ओ पतरचनिया बस महारानी बना कऽ रखने छी मोन बढ़ा कऽ रखने छी तेँ ई दशा करैए एखन नहि केलक हँ अहाँके आगू चलि कऽ देखबै ने की की करैए नाच नचबैए हम एखनो कहै छी जतेक जल्दी हुए ओतेक जल्दी ओकरा भगाउ बुझलियै आ हमरा लऽ चलू अरे समय आबे दियौ ने ओकरा भगा देबै आ मारै छियै सब दिन मारै छियै एक दिन थेथर भऽ जेतै मारैत खाइत खाइत अपने ओ भागि जेतै हम भगेबै कि ओ अपने भागि जेतै एहन नहि होइ छै की बुझलियै आइ काल्हिमे ने कोइ लड़कीके एते आसान नहि समझि लियौ जे एहि लए चलि गेलै ककरो माय बाप बियाह शादी करै छै तऽ हर दुख सुख काटि कऽ ओ लड़की रहै छै ससुरारि समझि गेलियै ताहि दुआरे कहलहुँ ओकरा झोँट पकड़ि कऽ अच्छा ठीक है जब समय एतै तऽ तऽ हमेशा के लिए फिक्स कऽ देबै ओकरे भेज देबै हाँ अहाँ हमरा से कतेक प्यार करै छियै जान से भी ज्यादा अच्छा हाँ हमरा तऽ यकीने नहि होइ छै कैला विश्वास नहि कहिया हमरा कहलियन तहिया बजेलहुँ हन हम नहि एलहुँ हन ओ तऽ अहाँ आबै छी मान लिअ एक बेर फोन करै छै तऽ दौड़ के चलि आबै छी जहिया अहाँ हमरा अपना घरमे बजेलियै तऽ घरोमे चलि गेलियै अहाँके हर सुख दै छी चाहे पतिवला सुख होइ चाहे सिंघारवला सुख होइ चाहे जे भी सुख होइ सब चीजसँ अहाँके सुख दै छी कहीं कहीं देखै छियै ने लड़का लड़की सबके प्यारमे धोखा तऽ हमरो डर होइत रहै छै सच सच आइ अहाँ कहू तऽ हमरा कभी अहाँ साथ तऽ नहि छोड़ब कभी नहीं यार हम अहाँ से प्यार करै छी केना साथ छोड़ब आ हर लड़का एक ही जैसा नहीं हो जाए हर लड़की एक ही जैसा नहीं हो जाए सबके अपन अपन सोच होइ अपन अपन विचार होइ हमर कसम खाउ तऽ अहाँके कसम कहै छी कहियो अहाँके धोखा नहि देब हम अहाँके जानसँ ज्यादा चाहै छी आओर चाहैत रहब बस अहाँ खाली हमरा खुश करैत रहब हम अहाँके कोन चीजमे एहन कमी केली से तऽ नहि करै छी नहि ने केली ना हमरा कभी अहाँ कमी देबै तऽ कभी नहि देबै कैला घबराइ छै अरे हमरा से प्यार करै छै प्यार कोनो खिलवाड़ नहि करै छै जे धोखा दऽ देबै बीच रास्तामे छोड़ि के चलि जायब लेकिन जते जल्दी हुए अहाँ अपना कनियाके तऽ भगाउ अहाँके बिना हमरा नहि रहल जाइ अहाँके नहि देखै छी ने तऽ हमरा बुझियौ अन्दरे अन्दरे मन तड़पैत रहैए कते दिन छुप छुप कऽ मिलबै से कहू। अरे उहे हाल हमरो है हमहूँ जे अहाँके नहि देखै छी अहाँ जे हमरा चस्का दै छी बहसा दै छी अहाँके नहि देखै छी तऽ हमरो मन एकदम केना दिन करैत रहै मन करै कि किछु हमरासँ खो गेल है हेरा गेल है घरमे देखै छियै घरमे हम एको मिनट रहै छियै अगर अहाँसँ भेट करके जेबै कनी देर घरमे रहबै फेर हम गायब भऽ जेबै घरमे रहबे नहि करै छै हमरा मने नहि लागै है हमरा दिन वैसे भी अहाँके कनिया देखियौ तऽ केहन लगैए देखियौ अहाँ सङ्गे जेब खाइए कखनो आँय आ हमरा नहि भले हम कारी छी लेकिन अहाँके जोड़ी मस्त यऽ हमर जोड़ी तब ने अहाँके एते चाहै छी कनिया कनिया छी एना मधुआयल कैला छी की भेला देखने छी सास ससुरके हमर घरवाला तीनों मिलके हमरा मारैत रहै गारि पात सब मिल कऽ तीनू मारैया कोइ नहि नीक बात कहै है बैठू केना भेल छी से कहू मारैत एते कुछ कहि के नहि माइयो बापके नहि फोन कऽ के कहै छियै कि मारे तऽ माय बापके कहबे करबै तऽ माय बाप हेर लेत से पहिले कहू माय बाप जान दै छै कान तऽ लोकके अपन होइ छै ने तऽ सास ससुर से कहियौ। बदमाश रहै तऽ घरवला तऽ चिक्कन रहै ने हमरा तऽ तीनों ओहने है ने आँय तऽ की करबै से पहिले कहू सबके एके रंग नसीब नहि भऽ जाइ हइ बुझलियै तऽ बर्दाश्ते कऽ कऽ रहू करबै की दोसर बियाह करब जाकऽ से होतै बियाह कहिया आँय करबै तऽ अहीं कहू ने तऽ उएह घरवला लगमे उएहसँ कनि समझा बुझा देबै जे कैला एना करै छी हम अहीं लऽ कऽ ने छी अहाँ नहि हमरा देखऽ चाहबै तऽ के हमरा देखऽ चाहतै तहन कोइ हमरा नीक बात कहतै समझाबै छै कते नहि घर सबमे सुतो पड़ै लए आबै तऽ समझाबै छै तैयो नहि समझेतै सब दिन हमरा गालिए बात दैत रहै ऊपरसँ दुनू सीधा पानी रहतै तब ने खाना उना बना देबै कुछो नहि घरमे हमरा के खाना बना के रखलक कहाँ से हम बना के रखबै तऽ तऽ घरमे सामान आनि कऽ देतै तहने ने अहाँ खाना बना कऽ देबै आ नहि रहतै सामान तऽ कतऽसँ देबै आनि कऽ से पहिले कहू आ कनिया मनिया छै केकरा यहाँ जइए केकरा से ला के लइए बनैए तऽ सासोके एहन नहि चाही बुझलियै किया तऽ बेटी पुतोहमे की अन्तर जेना लोक बेटीके मानै तेना लोक पुतोहके अपना बेटी रहत रह तब ने दर्द बुझते रह कथी इहो बात अहाँ ठीके लेकिन तैयो की करबै अहाँ तऽ खानदानके बेटी छी से पहिले कहू ओहि चलते तऽ दुख पाबि के रहै छियै ने जे करबै की हुनका ओहने छै दोसर बेटी पुतोहके समझाबै बुझाबै लए जाइ छथिन जे कनिया एना ने एना सासके एना मान दान करबै एना करबै अनका कहै छथिन पुतोहके एते मानबै तानबै आ अपना की करै छथिन से पहिले कहू आँय मानै छै अनका जाइ छथिन दिमाग दै लए आ अपना घरमे दिमागे नहि छनि आ की करबै लए बुझलियै बर्दाश्ते कऽ कऽ रहब कनि बढ़िआँसँ हुनके सबके समझायब बुझेबै जे करब की तऽ हम तऽ रहब एही घरमे ने दोसर घर तऽ हम नहि जायब की ने ठीक छै चाची जाउ ने। बुझलियै? बाबू या तो होला झगड़ा करता से भी छोड़ै आबैत रहम की अहीँके बोली वचन कनि नीक लगै छै हुनकासँ तऽ कोनो टोकबो बजेबो नहि कोइ करै छै सब सङ्गे तऽ लड़ाइए ठानि दै छथिन सब चीज ठीक छै बुझलियै गाँवो घरके लोक सङ्गे तऽ एके रङ्ग आबैत रहम ठीक छै आब कनिया जा छै कपड़ा पा खींच ले। की बाबा कहाँ चल की हाल चाल छै हाल चाल सब ठीक ठाक छै रौ छुरछुरी आ तोहर की हाल चाल छौ हमर ठीक छी आ ठीक छै ने हँ कतऽ जाइ छै कनि घुमै फिरै लए अच्छा अच्छा घुमै फिरै लए आओर कह घरके हाल चाल ठीक छौ हमर घरके तऽ ठीक यऽ हँ तऽ अहाँ घरके सुनै छी हँ तीनू मिलके अहाँ खूब मारि मारै छै पुतोहु सारे एकरा कतऽसँ पता चलि गेलै है छड़ा हाँ अंट संट नहीं बाजल कर अनसठ नहीं बोलते हैं हैं वो हवा रुकता नहीं है है कौन हवा नहीं रुकता है अंग्रेजी पढ़बै छै साल हमरा घर में होता है हाँ, वो हवा आ जाती है उड़ता है हमरा घर में कथी होइ छै ने कथी तीनू मिल के मारे छै से है तीनों मिल के केकरा मारै छियै पुतहु के ये पुतहु के मारै छियै सार हमरा घर जकाँ तऽ परोपट्टा में ककरो घर नहि छै तो किया हवा है किया हवा है हैं मार चुगल खाइ छै। खोर सब नहीं तन सब हमरा घर के पाछू पड़ल है हैं तो देखे ला जाइ छी मारै छियै बाजू गलत नहीं पड़ता है सही पड़ता है ए छड़ा बड़ बजै छ बौआ आ हमर आप बहुत तामस बोले हैं। हे ब्लड प्रेशर ऊपर से नीचा भेलौ ना तऽ सारा ही तब ततारि देब गलती करते हैं आप आपको ततार देंगे हमरा ततारि देबै हाँ। ए हमरा ततार मारब और क्या? है, मम्मा है तू आने मार है तार हमरा घर बाप रे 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 अरे बाप रे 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 अरे बाप रे बाप ए तोरा रे बाप रे बाप अब यह हमरा गाम दिस आ सार हमर 1.5 इंची के खा देब फेर तू हमरा तू समझाबै छह जे काम धंधा करू कि नहि करू केकरा समझाइए पड़ोसी के जाके समझाइए एते मार खाइ छ तैयो तू सुधरे नहि छी मार- हेहर थेथर भऽ गेल हँ हँ कह हेहर हेहर केना रहै छी तऽ लाइट जूता खाइ छी मजा से रहै छी हँ नहि दोसरा कोइ के भेज दे काम धंधा करबै तऽ ना हम कमायब चाहे कब तो मलकिनी तो मलकिनी गे मनकिनी रही या नहि रही कह नहि सकै छी कि हक नहि है कि हम की करै छी नहि करै छी तोरा से कोई मतलब नहीं हँ किया नहि रहतै सब कुछ के मतलब जादे मुँह नहि लगायल कर कह देलू कि अहाँ से मुँह कान फोड़ि देबो सीधे मुँह कान हमरा फोड़ि दै छै अहाँके छोड़ि देत हमरा मारबी मारता हमरा मारबी हमरा मारबी मारता मार मार हमरा मारबी हमरा मारबी हमरा मारबी मार हमरा मारबी हमरा मारबी हमरा मारबी मार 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 मुँह कान के हम कुप्पा कऽ देबो सीधे मार तो मार हे हर थेथर एते मार खाए तैयो ने डर भर होई हिनका अच्छा बात कहै छै तऽ खराब लग गेल कथी तू हमरा नीक बात कहबै कथी नीक बात तू कहै छै हम तोहर एकटा बात हमरा नहि नीक लगै है केकर बात नीक जहर लगै उगले छ तू जहर हां जहर लिखले है केकर कहियो तू बात प्यार से अहाँके तू नीक बात लगै? केली हां नहि, अहाँ जकर प्यार बात से निकले है करियै। तकर हम कहियो नहि बात करबो हम नहि कहियो नहि बात हम किया करबो करब अहाँ आ नहि कोई प्यार प्यार हम दऽ सकै छी हाँ, तोरा तऽ नहि दिया ने तऽ अहाँ सबके जाय है मांगे हां तऽ तू कैला हमरा से मुँह लगबै छै कैला हमरा से मुँह लगबै छै कैला मुँह लगबै छै कैला हमरा से मुँह लगबै छै कैला हमरा से मुँह लगबै छै बोल कैला हमरा से मुँह लगबै छै मारिए के तऽ जीते छी मरकी वाला कहीं के मारे के तू तऽ थेथर छै आ दोसर मोगी रहते तऽ भागि गेल रहते छोड़ के लेकिन तू हे हर थेथर छै मार खा छै रहै छै अहाँके की लगे भागि जाय वाली तऽ बैठ ना भागे वाली नहि छी बैठले रहबे लेकिन ई जे कभी जे सै के दर्जा कहियो भेट सके ओ जिंदगी में नहि भेटतो से देख ली कहियो नहि जिंदगी वाला में नहि। तुनकी वाला कहीं के खाली खैया चार थकिया के बना बना के देबा खाय ला सबके जाइ छथिन। टोकना जरूरी रहैया। जाबे टोका के की भेलै? टोक देलियन तऽ जुलुम भऽ गेल, लोकके लोक बजाबै नहि छै। कोन? हँ तऽ बजाना बजाना अलग भेलै आ टोकना अलग होइ छै। कोन कोन अलग जतरे भेलै तऽ। किम्हर जाइ छी, नहि जाइ छी। एहिमे ई जतरा के की भऽ गेलै? हमसब जाइ छी तऽ नहि टोकै छथिन, तखन नहि हमर जतरा बनल रहै छै, हिनका लगमे जतरा बनल छै। एना पूछै छी कि कतऽ जाइ छी, कि पूछै छी की हाल सब खबर? कहलियै ने कतऽ जाइ छथिन तऽ अपने डिरिया कहू की कहै छी? डिरियाउ हम का लागी? आँय? चढ़ बढ़ के नहि बाजू से कहि चोर दै भर छी। के हम सब्जी में तऽ झगड़े ठानि लै छथिन, ककरो नीक से बजै अहाँके छथिन, बोलिए से पहिले रहैया कहत ने। तीता। हमर बोली नहि है तीता, बुझलका? कहबन तऽ लड़बे करती। की कहू ने। कहै छियै। ना ना, कोठी में से धान ढार के ले लिअ। हमरा कोठी में से किया धान आँय? ढार के कि आनती? पथार पर से गहूम हंसोत ले लिअ? तऽ कहलियै ने हम जे पथार पर से गहूम हंसैत कऽ आनलखिन आ चोरी कऽ के एलै तऽ से कहलियै ने। से पहिले कहू तऽ अपने मने अच्छा है भक्ता खेलै आब टोकली तऽ कहू की कहै छी। तऽ कह देती तब ने बाजब, देती तब ने बाजब, से पहिले कहत ने। कहै छियनि जे कनियाके जेना मारै पीटै छथिन सब आदमी मिल कऽ, से ओ घरमे रहि पेतै? मरि हरि जेतनि तऽ कतेक बड़का अहाँके ई बात के कहलक अपने? आँय? के कहलक? हमरा के कहलक है? कोनो चीज छिपल रहै छै से पहिले कहू तऽ। गाँव घरमे एतेटा के बात, नीक बात कनि छिपबो करै छै आ खराब बात नहि छिपै छै, बुझलखिन? अच्छा, हमर पुतोह छै, ठीक है? अहाँके कतौ से पते चलल? अच्छा। हम अपना पुतोह के अंडी के तेल लेके सासारबे करियै। हाँ। हम अपना पुतोह के पलंग पर सुता के ओकर मालिशे करियै। अहाँ के टीस किया मारा लागल हमरा से नहि टीस बुझाइ। मारैया, टीस टीस अहाँ अहाँके अहाँ मारत, चुगलिए बुझलियै ने? छी तऽ भर चुगली गाँव छी न्योत करै छी। दियौ ने। चुगली तऽ अहाँ गाँव अपने में छी। कोन कोन हमरा सामने हाँ, बाजऽ हम वाला है? किएक रहब? केकरा घर में चार गो रोज बिल्ली तऽ नहीं लोक फूटल किएक है? ने जे करबै तऽ लोक कहबे कुत्ता करत। के मारै छियै, ना, ना, कुत्ता के मारै नाचू छियै। ना, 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 हाँ, डांस नाचू करू ना तऽ की? डांस नाचू ना करू। तऽ की? डांस नाचू करू ना ना, तऽ की? अहाँ तऽ छेबे हाँ? डांस करे वाली, अपन डांस बेटी करे भाग वाली। गेलौ, के? 2 महीना बाद हमर आलौ तऽ कोइ दू तीन भाग भतार से बियाह गेलौ, केले। तोरा दू कहलक तीन दू तीन मर्दबा से बियाह पुतोह, केले। देखिए, देखल के भर गाँव के लोग। पुतोह। हमर पुतोह। जदि भाग तोरा भतार के मरला के मुंह में हाथ के रहतौ। अपना के हाइक लिहे, भतार के मुंह में हाथ के रहतौ, हमर पुतोह भगतै। ये मारै छियै, मारै छियै, पीटै छियै, तैयो घरे में रहतै। अपना दिल न झाग। बेटी भाग गेलौ तऽ अपना पंचायती पंचायती सब कुछ भऽ गेलौ। फेर अपन बेटी जे उधर गेलै ने, 2 महीना बाद आलै। आ दू तीन मास खोज के आलै बुढ़वा मोचवा। हमरा से जकाँ बुढ़वा, हमरा से जकाँ बुढ़वा। हाँ, के? हमर हमर मोचवाला के जे कहबै का छी, कहबै का? जे कहबै का छी, कहबै का? फेर हमरा घर के मैटर में बाजा नहीं करके। चुगली छै तऽ दोसर लग चलतौ, हमरा लग नहीं। न तऽ नीक जकाँ ससुर लग बंदी के चलतै। बढ़िया से आदत कहियो नहि सुधरै छै। जानू। कत देरी लगा दै छै। कहाँ कहीं घर जाइ छियै, बस अबै छियै, कतौ नहि लेट लगे है। आओर सब बढ़िआँ ने? सब बढ़िया। सुनू ने। की? एगो खुशखबरी यऽ। खुशखबरी? हँ। किया, आइ 2 बेर भेंट करबै की? न। तऽ? 2 बेर की, अहाँ चारिओ बेर भेट सकै छी हमरासँ। आइ हम हमेशा हमेशाके लेल घर छोड़ि कऽ चलि एलियै। हमर घरवला हमरा मारलक कि तू रोज रोज कतऽ जाइ छी भेटाइ लए, से लोकसब ने हमरा शिकायत करैत रहैया। हम कहलियै जो मुँह पोता कहियो तोरा अखन जिंदगीमे घर छोड़े के नहि। कोन जरूरी छलै कन? अखन कैला घर छोड़ देलियै? अरे देखियौ, छुप छुप आइ के ने मिलै तऽ छियै, मजा लै छियै, अहूँके मजा मिले, हमरो मजा मिले, घर छोड़ा कोन जरूरी है? छुप छुप कऽ तऽ मिलै छियै से तऽ बुझलियै, लेकिन जानै छी ने हमरा हरदम अथी करै छै। हम तऽ जे अयबे करबै अहाँसँ मिलै लए। ओ ने कहलकै कि आइके दिनसँ अगर तू घरसँ बाहर निकलि गेलही ने तऽ टाँग हाथ तोड़ि देबौ। जानै छियै, अहाँके बिना हम एक पल नहि रहि सकै छी, ई तऽ अहाँ जानै छियै ने। ताहि दुआरे हम सोचलियै कि अगर अहाँसँ हमरा नहि मिलऽ देतै तऽ हम अहाँ बिना केना रहबै? हम हमेशा हमेशाके लेल अपना घरवलाके छोड़ि कऽ आ चलि एलियै अहाँ दुआरे। सुनू ने। हाँ। भले अहाँ अपना घरमे नहि राखब हमरा, कतहु आरो डेरा डंटा लऽ कऽ हमरा 1-2 महीना राखि लेब, अहाँके बिना नहि रहि सकै छी। सुनू ने, साथमे हम सिन्दूरो लेलियै। हमरा आइ अहाँ अपना हाथसँ मांग सजा दू। हम ओहिसँ के हम सिन्दूर डलहा छै से हम धो लेबै, पहिले अहाँ अपन सिन्दूर लगा दिअ हमरा मांग। ई अहाँ कथी करै छी? अहाँ पगला गेलियै हन कि दिमाग में अहाँके खराब भऽ गेल हन? हम पगला गेलियै? ई की बाजि रहल छी अहाँ? आँय? सही हम कहि रहल छी। सही कहि रहल छी? कथी अहाँ सही कहि रहल छी? अहाँके साथे 2-4 दिन हम मिल की लेली, 2-4 लफ्ज प्यार से बात की कऽ लेली, अहाँ की समझि लेली कि हम अहाँसँ बियाह कऽ लेब? अहाँ जे वादा हमरा साथे कयने रहियै सब झूठ है? अरे कोन वादा? वादा लोग वैसा ही करे है, जब तक इंसान के, जब तक औरत के जिस्म नहीं मिले ना तो ओनाहिते वादा करे है। आ जब जिस्म मिल जाए ना तो सब वादा खत्म भऽ जाए है, सब कसम खत्म हो जाए है। नहीं, देखू हमरा से मजाक नहीं कयल करू। हम जानै छी अहाँके मजाक करैके आदत यऽ, अहाँ हमरा ओहिना गुस्सा चढ़बाबैत रहै छी। हम कहै छी हमर हाथ छोड़ू, हम मजाक नहि करै छी, एकदम सीरियस कहि रहल छी। हम अहाँ से कहियो नहि प्यार केलहुँ आ नहि कहियो करब। हम सिर्फ अहाँके यूज करै छी, और अहाँके नहि, अहाँ सन सन मूर्ख औरतके कतेकके साथे हम यूज करै छी, यूज कऽ के छोड़ि देलियै। कमीना कमीना, तू औरत के यूज करै छी, तू औरत के घर उजारै छी। आँय पापी कहीं का नहीं कर रे, तू जिस्म के भूखा छी। जब तोरा घर में औरत छलो जिस्म दै वाली तो तू दोसर के घर उजारै छली, प्यार के बहकावा में आनि कऽ। शर्म नहीं होइ छौ तोरा ई बात तोरा बोलै एहन से? मूर्ख औरत ना भोली वाली लड़की रहते फंसि जाए प्यार के बहकावा में। जे इंसान, जे औरत अपना पति के नहीं भऽ सके, ओ दोसर मर्द के केना भऽ सके? कहियो नहीं भऽ सके। जे पराया मर्द के, अपन मर्द के छोड़ के पराया मर्द के साथ भागि सके है, ओहो मर्द के छोड़ के तेसरो मर्द के साथे भागि सके है। तिरिया चरित्र दैबो न जाने। आ जे मर्द की बुझली? अपना बीवी के धोखा दऽ सकै छै, दोसर के नहि दऽ सकै छै? बीबी के हम धोखा दै जखन तू छियै, अपना बहू के धोखा देलही ना, तखन तोरा समझ जाइ कि जे बीबी के हम धोखा दै छियै, मारे पीटे छियै, लेकिन अखनो हमर यहाँ पर जगह है बीबी के लेल यहाँ। तू हमर घर छोड़ि देलही, तोरा खातिर तोरा खातिर हम अपना घर और हाँ, आइ के बाद कहियो तू हमर नाम नहि लिहा ना, हमरा बारे में कभी सोची। घर वाला के जे घर वाला के मर्यादा कभी भी बाहर वाला नहीं दऽ सकै छै। लेकिन किछु नहि बिगड़ल है अपना घर वाला से। ए भाई बा कटनी, निकल बाहर। की भेल आइ? एकटा बात छौ, बाप आ दादा जे मरि गेलौ आ ढिंढोरा पीटने घुमै छै, मौगी सबके जे कहै छै कि हमरा खुचैया आदि जकाँ, घर के बात बहरा गेलै केना? केकरा में पहिला गेली? के अहाँके कहल? कोन नानी के कहला ये मसमतिया के मोटकी के? तऽ गाली किया दै छियै? गाली दी जो, अब घर के बात बाहर जाय लागल बाहर। घरमे गाली देबै तऽ नहि कहबै? रे बाप, नानी छौ तोहर? कहू तऽ। हाँ? आँय के भर हमरा घर के बात बाहर। आ हमरा हमरा घर हकी भेलो के बाहर। हमरा जाई घर जाई के- जाई। हाँ? अरे की कहियौ, हम सब जे नहि रहै छियौ अंगनामे, हाँ। ई सबके बैसा बैसा कऽ कहै छै जे सास ससुर हमरा बड्ड मारैया। ओ झाँटि भर के 1.5 फुट के छौड़ा नहि से छुरछुरिया, ओ हमरा रास्ता में भेट भऽ ओ गेल। ऊ जकर मतारी प्याज वाला संग भागि हाँ। गेल, ऊ बोहक पोता हमरा लकी बाजल। ऐ सुन ना, अगे वो हमरा कहैया कि हाँ। ए अपना पुतोह को मारते हैं तो आपको लाज नहीं होता है? काला ना काला ई हैं? आप प्याज वाला जो मतारी से प्याज छिलवाता होगा, उसमें आपको लाज नहीं लगता है? अरे साथ हमरा पटक देलको, अब बड मार मारल को हमरा। अहाँ के? हाँ। अहाँ के पटक पटक के मारला का? कहलिए के कहल को, देखले नाम कहलो। हम केकरा कहलियै? हैं? अगे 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 चला ला ला। उठा के अहाँ के पटक देला का? उठा के बाजार देला का? हाँ। बाप रे बाप, बाजा उजा में चोट नहीं ने लागल? नहीं। एकरा- हाँ, मार जाई जा, मार मार दही ना, एकरा दही ना। घर के बात बाहर आ, घर के घर के बात बाहर। हाँ? की बुझै छै गे? मोन चखलिया की सबसे अच्छा। हाँ हाँ हाँ। मार के दे। कथी बोल छै? पगला गेल है तू? ए, दिमाग तोर खराब हो कथी गेल? पगला गेलै? घर के पगला इज्जत गेलियै। प्रतिष्ठा दाव पर लगेने छै। पगला गेली रे बौआ। नहि कर। छोड़ा के की भऽ गेलै? हैं? रे मार रे, दू थापड़ दे ने एकरा। बहुत जुलम सितम कऽ देलियै, बुझलौ ना? आइ के बाद कोई एकरा पर हाथ नहीं उठेतै, नहि उंगली देखैया। माथ पर से सिलौट कहिया उतर गेलौ बेटा? जाता जे राखल छलू से केना उतर गेलौ एते जल्दी? आ बिलाइ बाबाजी कहिया से भागले गई? वएह देर से सही, लेकिन हमरा समझ तऽ चलि एलै ना, हमरा अकल तऽ चले ना। आ रहा है। हमरा ई नहीं बुझाइए कि बाघ के दोस्ती खिखिर से कहिया भऽ गेलै। यह बात तऽ हमरो जानऽ के अछि। हैं? नून तेल कहिया फेर फेर कह देलियौ ना, एक महीना हाथ उठा सकै छै, एकरा कह देलियौ। अगे फेर हमरा से बुरा करे अगे हमरा। हमरा बेटा के नून पढ़ि कऽ खिया देलही? हम किया नून खा के? नहीं नहीं, नूने पढ़ि कऽ खिएलही। कुछ नहीं केलकै, हमर माथा डिस्टर्ब छलै, ठीक है, हम अब सही रास्ता पर आ गेलियै। हम ये अपन तऽ पत्नी पहिने के कहता जे पागल खाना में भर्ती करा देती इलाज। ओकर तोहर जरूरी नहीं छलै, ठीक है, हमर जहाँ छलै, जे स्थान पर आबे के छलै, हम आ गेलियै। जेकरा पति के दर्जा देके छलै, पति के दर्जा देलकै। एकरा निकाल बौआ ना घर से। एहन कोन चीज छलै जे तोरा मजबूर करने छलू? हमहूँ तऽ कहीं जानिए। की हँ, ठीके जाने ला चाहै छी हँ। हम दोसर कोनो मौगी के बहकावा में चलि आयल छलियै, तें दुआरे हम एकरा नहि देखै चाहै छलियै। गाय जब हमरा माय पता चलल सब रे गाँव में ककरो बुझलो छी ई सब ककरो चीज? नहि बुझल। कहियो हमरा कहलियै ई सब बात अहाँ। हमरा माफ चलते कर अभी दिअ। हमरा मारे चलिए। हमरा से बहुत बड़ा गलती हो गेलै, तें दुआरे रे अहाँ से गाँव माफी में मांगे अगर लगलहुँ। पता चलतै ई बात, अखनो मालूम पड़ि जेतै कि दोसर बौगी के ही रखने चलैया, तऽ भोज पानि सब काटि देतै रे, नहि ने ककरो तें पता दुआरे चलतै। कहै छियौ नहि हमरा ओकरा से छुटम छुटा भेलै, तें दुआरे कहै छियौ आइ के बाद कोइ नहि एकरा हाथ उठेबै, नहि मारबै। चल ले अंदर चल। तोहर धन छौ, तो रखबै तऽ हमरा अहाँके की दिक्कत? हमरा अहाँके कथी 4 दिन का जिंदगी अछि। ओ ओकरा लग खुश छै तऽ हमरा अहाँके की है? अहाँके 4टा दाँत टूटि गेल तऽ हम अहाँके छोड़ि देलियै की? नहि नहि, चल केना छोड़ि देब?